हेलो फ्रेंड्स, आइ हम फ्री टाइम में cardboard, lithium battery, switch, gear motor, wire, small LED bulb, Fevikwik, wheels, scale आ पेंसिल सबके यूज क एगो कार्डबोर्ड कार बनावऽ जा रहल छी। ताहि दुआरे let's start with fun and memes. मजा आया। पहले अपना सबके अथी के काटि लिअ के है। कार्टून में गाड़ी के फोटो बना के ओहिके बढ़िया से नीमन जी का काटि के फेर कटला के बाद ओहिके निकालि के फेर ओहिके बढ़िया से सभे चीज के जोड़ के, जेनाकि हम जोड़ने छी, अहाँ सब देख सकै छी। अहूँ एनाहिते के जोड़ के फेविक्विक या ग्लू गन या फेर फेविकॉल से जोड़ सकै छी एहिके। ओहिके बाद एहिके नीमन से जोड़ला के बाद नीमन से चिपका दियो आ तब से अहाँके जेहन मॉडल चाही ओहन मॉडल में अथी कऽ सकै छियै। ओहिके बाद देख सकै छी हम पीछो के लगा देने छी, अब जोड़ देल पीछो के। अहाँ चाही तऽ बड़का फेविक्विक यूज कऽ सकै छियै। हम एनाहिते अहाँ सबके देखबऽ लागी ई फेविक्विक यूज केलियै। अपने देख सकै छी जुटि गेल है। आब दोसर काटल शेप के अहाँ सब एहि के ऊपर आब चिपका देबै, जेनाकि हम अभी चिपकबै छियै, देख सकै छी अहाँ सब। हम एहिमे बोनेट आ पीछे के डिक्की नहीं देने छियै। अहाँ चाहू तो अपना में दऽ सकै छियै या फिर नहीं। तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। दऽ सकै छियै। अब ऊपर में बॉल लगबै के लागी एकटा अथी में भोर के कोन में 4 गो बॉल जोड़ दिए के है। पहले हम अहाँ सबके देखा दै छी, एगो बॉल जोड़ के ई बॉल के हम एहिमे धऽ देलियै। अब बाहर से देखा ही ओनाहिते कऽ के हम बना के एहिमे धऽ दै छियै। अब अहू के चिपका दिए के है अपना सबके, जेनाकि एहिके हम आगा से चिपका देने छी। अब हम एहिके पीछो से चिपका देलियै। अब एगो स्विच लऽ के अथी के नीचा बोनेट के नीचा लगा दिए के, ताकि अहाँ के पूरा रियलिस्टिक जेना लगे, जेना इंजन खोल के स्टार्ट करऽ वाला ओहन लागे। ताहि लागी हम एहिमे एहन देलियै। देख सकै छी जेना वह स्विच है जेकि हम दबा के देखै छी, दबेलियै देखो बॉल पड़लै, फेर टिपलियै फेर बंद भऽ गेलै। आब एकटा अथी लऽ लिअ के है, जैसे मोटर लऽ के ओहिके चिपका दिए के है। हम चिपका देलियै दुनू पर। आब हम एगो के जोड़ दै छियै। हम फेर से कहि दै छी, अहाँ सबके अगर फेविक्विक नहीं हबऽ या नहीं हबऽ तऽ अहाँ ग्लू गन या फेर फेविकॉल इस्तेमाल कऽ सकै छियै। आब जेना देख सकै छी ई स्टार्ट हम कऽ देली, ऑन करिते मात्र ई चले है। देखि सकै छी अहाँ सब कते नीमन से गुड़क रहल है। एकर लाइट बहुते ज्यादा है, जेके वजह से नीमन से कैमरा के कैप्चर नहीं कर सके है। हमरा ख्याल से अहाँ सबके ई वीडियो नीमन लागल होत। मजा आया।